टीबी की होइ छै, ई तऽ एक बार डिफाइन केनाइ किछु एहन छै। ई पूरा समाज मे व्याप्त छै। कोनो समाज के कोनो वर्ग, बहुत पाय वाला, बहुत गरीब, बहुत पढ़ल लिखल, बहुत गरीब, सबके भऽ सकै छै। और ई एकटा बैक्टीरियल इन्फेक्शन छै, जेकि अपन पार्ट मे, अपन पार्ट ऑफ the world मे बहुत कॉमन छै और बहुत पैघ मॉर्बिडिटी के कारण रहलै। और ई एतेक प्रिवेलेंट छै, एतेक कॉमन छै जे सरकार के नेशनल प्रोग्राम चलै छै एकर कंट्रोल के लेल। तऽ इरेडिकेशन कहै छै, नेशनल टीबी इरेडिकेशन प्रोग्राम। और अरबों खरबों के दवाई, अरबों खरबों के investigational facilities, even right to the block level available छै अपन देश मे। और एकरा अर्लियर अर्लीस्ट डिटेक्शन के प्रयास कयल जाइ छै। एहि दुआरे ई ई बीमारी जे छै, कनि इन्फेक्शस छै, लेकिन एकरो मे बहुत बहुत तरहक होइ छै। लोग बुझै छै टीबी मतलब सिर्फ फेफड़ा के टीबी भऽ गेल। तऽ ओ अगर होइ छै तऽ ओकर साँस मे ओकर कीड़ा निकले छै आ जे ओकर सराउंडिंग मे छै, ओकरो इन्फेक्ट करै छै। लेकिन 30% केस करीब करीब फेफड़ा के अलावे आन आन भाग के सेहो होइ छै। जेना ओ टीबी भऽ गेल अहाँके आंत के, पेट के, ओहिमे पेट फूलि गेल, पेट के अन्दर मे नोड्स होइ छै, ओ फूलि गेल, खेनाइ जे दऽ कऽ जाइ छै, ओकर रास्ता अवरुद्ध भऽ गेल, ठीक छै? तहिना ब्रेन मे भऽ गेल, ट्यूबरकुलोमा कहै छै, ओकरा चलते कंपन हुअ लागल, बोखार, गर्दन टेढ़, है ना, मेनिंजाइटिस, बहुत घातक बीमारी मरि जाइ छै। तहिना गर्दन सबमे गिल्टी तिल्टी भऽ जाइ छै। जतेक गर्दन के गिल्टी तिल्टी होइ छै, 70-75% टीबी के इन्फेक्शन के चलते होइ छै। तहिना मने अहाँ कोनो देह के कोनो भाग के बारे मे सोचि लिअ, छाती मे पानि भेल, मैक्सिमम कारण टीबी। हार्ट के चारू तरफ जे झिल्ली छै, ओहियो मे पानि भऽ जाइ छै। आब बुझियौ जे हार्टे कम्प्रेस नहि करऽ देतै, मने पर ओकरा काजे नहि करऽ देतै, टीबी के चलते होइ छै। पहिने ओतेक जाँच के सुविधा नहि रहै, आब बहुत जाँच के सुविधा छै। तैं आब एहि सब तरह के टीबी सेहो डिटेक्ट होइ छै। एकटा बैक्टीरियल इन्फेक्शन छै, जेकरा चलते नॉर्मली ज्वर भऽ गेल, बोखार, ठीक छै, खखारी सब निकलऽ लागल और जे ऑर्गन के प्रभावित केलक, ओहि ऑर्गन से रिलेटेड जे छै सिम्टम्स सब भेटऽ लागल। हड्डी के सेहो टीबी बहुत कॉमन छै। मांसपेशी के हड्डी टीबी सेहो होइ छै। आँखि के टीबी सेहो होइ छै। आ मने कोनो स्किन पर टीबी सेहो होइ छै, स्किन। तऽ एहन देह के कोनो भाग नहि छै जे अछूता छै टीबी से। बहुत कॉमन छै और एकरा कंट्रोल करे के कोशिश कयल जा रहलै है। WHO के तऽ 30 तक रहे, अपन देश में 25 तक एकरा उन्मूलन के टारगेट रहे। लेकिन ई बीमारी के किछु एहन नेचर छै, डॉर्मेंट स्टेज मे ई देह के अन्दर सालो साल पड़ल रहि जा सकैया। ओहि स्थिति मे डिटेक्ट केनाइए मुश्किल छै। ताहि दुआरे हमर सबके कोशिश, सरकार के कोशिश, सबके छै, सब गोटा लागल छी जे एकर इंसिडेंस जतेक कम से कम भऽ सकै, ओकर ट्राई करे के छै। और स्लाइटेस्ट स्लाइटेस्ट सन्देह पर, जेना खाँसी भऽ गेल 2-3 सप्ताह के, तुरंत खखार जाके जाँच करबै छै। आओर लोग करा रहलै है। हमर सबके PMCH मे हम देखे छियै जे हर OPD मे हमर सबमे 125-150 लोग अबै छै, तऽ ओहिमे एहि तरह के यंगस्टर जागरूक, जे सर खखार हो रहा है, 15 दिन से ज्यादा हो गया, अबै छै जाँच करै, विद्यार्थी सब, लड़की सब, सब अबै छै। एहि तरह के जागरूकता पूरा देश मे भेनाइ आवश्यक छै। कारण तऽ कहलहुँ जे इएह बैक्टीरियल इन्फेक्शन छै, जेना टाइफाइड ई सब होइ छलै तहिना इहो छै, लेकिन एकरा कंट्रीब्यूट करे वाला बहुत फैक्टर छै। जेना कहलहुँ ने जे गप करैमे अगर पल्मोनरी मने लंग्स रिलेटेड टीबी खाली छै, एक्स्ट्रा पल्मोनरी में इन्फेक्शन ओतेक नहि होइ छै, लेकिन लंग के छै तऽ ओहिमे ड्रॉपलेट इन्फेक्शन होइ छै। जे सामने छै, हम बाजि रहल छी तऽ हमर मुँहसँ जे निकलैया तऽ ओहिमे ओ बैक्टीरिया जाइ छै, तऽ आन आन के भऽ सकै। ताहि दुआरे क्राउडेड एटमोस्फेयर में जे सब रहै छै, एके रूम में वर्कर सब कतौ गेल बेचारा काज करेगा देश विदेश, एके रूम में 10टा 5टा विद्यार्थियों सब जे UPSC BPSC के तैयारी करे ला या मेडिकल के तैयारी करे ला होइ छथि पैघ पैघ शहर में, तऽ देखै छियै जे एक रूम में 3टा 4टा चौकी लागल रहै छै छोटे खन, ओहि में लोग बैसल रहैया पढ़ैत रहैया। अगर एकटा के भेलै तऽ चांसेस छै और सबके भऽ जेतै। लेकिन औरो बात छै, भगवान के रचना छै, तऽ कोनो कोनो आदमी जे छै से बेसी ससेप्टेबल होइ छै एहि तरह के इन्फेक्शन के, आ कोनो कोनो ओहि सबके झोंझे मे रहै छै। जेना हमर सबके किछु वर्कर छै जेकि ड्रग रेजिस्टेंट टीबी के बीच में रहै छै, ओकर ट्रीटमेंट करै छै, सब चीज छै, आ ओ हिस्पोस्ट छै, ओकरा नहि होइ छै। तऽ जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन सेहो एकटा छै, और न्यूट्रिशनल फैक्टर जे ओकरा बहुत नीक खेनाइ पिनाइ भेटैत रहै, दालि तालि, गाढ़ा दालि तालि, दूध, माछ मछली, और फिजिकल एक्सरसाइज, व्यायाम करै, तऽ जाबत तक बॉडी के इम्यूनिटी अप रहतै ताबत तक ओ बैक्टीरिया नहि तंग करै छै। लेकिन जखन वएह आदमी कमजोर भऽ गेल, मतलब खेनाइ पिनाइ कम भऽ गेलै, एक्सरसाइज नहि कऽ पाबि रहल अछि, ठीक छै, ओकरा डायबिटीज भऽ गेलै, ओकर इलाज नहि करा रहल है। डायबिटीज भेनाइ कोनो बात नहि छै, अपन देश जे छै से कैपिटल भऽ रहलै है डायबिटीज के, मतलब maximum number of patients of diabetes in our country. Nothing to worry about. आदमी के खाली ध्यान राखे के छै कि की करे के छै। हम सब टीबी के जतेक मरीज आबै छै सबके HIV, diabetes, liver के कोनो प्रॉब्लम, सब चीज स्क्रीन कराबै छी। एहि दुआरे कि ध्यान इम्यूनिटी घटि जेतै, डायबिटीज से घटै छै अगर कंट्रोल नहि रहल तऽ की होइ छै जे ओ जे डॉर्मेंट बैक्टीरिया देह के अन्दर छै ओ बदमाशी केनाइ शुरू कऽ दै छै। जेना समाजो मे नीक बेजाय सब तरह के लोग छै, लेकिन जे बेजाय छै ओ वाच करैत रहै छै जे कहिया ई कमजोर हेता, आ जहिया कमजोर हेता तहिया इनका हम अटैक करब, इनका तंग करब। सएह हाल ओ बैक्टीरिया सबके छै। पल्मोनरी टीबी के लक्षण भेल जे बुखार हैत, कफ हैत, भूख नहि लागत, वजन घटऽ लागत, ककरो ककरो पसीना बड चलै छै राति कऽ। ई लंग टीबी फेफड़ा वाला जे भेल तकर भेल। तहिना आन आन जगह के टीबी अहाँ पूछब तऽ सबके बता देब। करीब करीब सब अंग के छै नहि, लेकिन ई जनरलाइज छै कि मोटा मोटी सब नहि रहतै। बोखार हरदम बार बार बोखार भऽ गेलै, जे माल न्यूरिस्ट अछि, मतलब जेकर जे कुपोषित अछि, जेकरा खेनाइ ठीक नहि भेट रहलैए, जेकर जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन ओतेक मजबूत नहि छै, जे एक्सरसाइज ई सब नहि करैया, जे शारीरिक काज नहि करैया, जेना गाँव घरमे जे कोदारि पारैया, अपन आरामसँ सुतैया, जा भेटलै सएह खा कऽ पड़ल रहल, बेसी ओकरा नहि दिक्कत होइ छै। लेकिन केओ केओ खेनाइ पिनाइ ठीको खेता, कनिक एक्सपोज छथि, जेना डॉक्टरे छथि, आओर ओ एक्सरसाइजे नहि करतै, एहि दुआरे कि हुनका टाइमो नहि भेटै छै, तऽ हुनका सबके डर बेसी रहै छै। ओकर दवाइ सब छै। अब तऽ गवर्नमेंट जे छै टीबी के दवाइ गाँव तक दै छै और फ्री ऑफ कॉस्ट छै। बहुत लोग अनजाने में एखनो प्राइवेट में दवाइ लऽ कऽ खाइ छै, तऽ कोनो आवश्यकता नहि छै। जे बाहर में दवाइ भेटै छै ओहिसँ बढ़िया स्टैंडर्ड के दवाइ गवर्नमेंट के सिस्टम के थ्रू छै और ओ उपलब्ध छै। हमसब डायग्नोसिस कऽ कऽ डॉट सेंटर होइ छै हमर मेडिकल कॉलेज में सेहो सेंटर छै, तऽ हमसब डायग्नोज कऽ लेलहुँ, पेशेंट आयल पूछि लेलहुँ, ये सब जाँच करा कऽ डायग्नोसिस स्टाम्प कऽ लेलहुँ। इहोमे एकटा छै जे बहुत लोग जे छै एक्सरे देख कऽ कहै छथिन जे भऽ गेल, ओ सब गप नहि छै। सबके खखारक जाँच होइ छै, खखार मे निकलनाइ आवश्यक रहै छै, और खखार मे जाँच भेलासँ इहो पता चलै छै जे दवाइ दवाइ बहुत तरहक छै, तऽ जे प्राइमरीली दवाइ देल जाइ छै ओ दवाइ ओहि आदमी मे काज करतै कि नहि करतै। मतलब बहुत एहन पेशेंट सर्टेन एरिया हमसब देखै छियै अपनो स्टेट बिहार मे जे अबै छै और खखार के जाँचे मे तुरंत पता चलि जाइ छै जे ई रेजिस्टेंट ट्यूबरकुलोसिस छै। ओ कहियो नहि टीबी के दवाइ खेलकै, लेकिन रेजिस्टेंट छै तेना ओ, तऽ ओकर हमरा सबके दोसर सेटअप दवाइ चलै छै। दवाइ आब पहिने छलै जे अलग अलग लिखऽके जरूरत पड़ैत रहै, आब तेना कऽ कऽ नहि छै। हमसब शुरू भेल 4 FDC, 4 दवाई के ओ मिश्रण छै, और वेट बैंड के हिसाब से छै जे 1 टैबलेट की 2 टैबलेट की 3 टैबलेट की 4 टैबलेट की 5 कतेक दै के छै, वेट बैंड के हिसाब से ओ हमसब लिख दै छियै। ओहि सेंटर पर जाके ओकरा पहिल खुराक भेट जाइ छै, मतलब सर्टेन पीरियड के लेल, और ओकर बाद ओ जतऽ रहै छै ततऽ के कागज बना देल जाइ छै, और ओ ओहि जगह के प्राइमरी हेल्थ सेंटर या एडिशनल हेल्थ सेंटर जे गवर्नमेंट के आउटलेट छै ओहिठाम जाकऽ देखबै छै, तऽ ओहि कागज के आधार पर वएह दवाइ पूरे देश में वएह दवाइ छै, ओ फिक्स्ड कॉम्बिनेशन ओ दवाइ ओकरा दऽ देल जाइ छै और ओकरा बता देल जाइ छै एना एना अहाँके चलैके। किछु दवाइ जे छै से मोटा मोटी 2 महीना चलै छै, ओहिसँ किछु कम दिन, ओकर बाद फेर ओकर रिजीम बदलि जाइ छै, ओ फेर 4 से 3 भऽ कऽ अबै छै, नॉर्मल के लेल कहि रहल छी, ओकरा ओ बदलि दै छै और ओ कम से कम 6 महीना बिना रुकल खायके चाही, नहि तऽ ओ दवाइ सँ ओ जे टीबी के कीटाणु छै बैक्टीरिया ओ रेजिस्टेंट थेत्थर भऽ जाइ छै, आ तकर बाद जे फेर इलाज होइ छै तो बेसी टॉक्सिक दवाइ सब देबऽ पड़ै छै, पहिल बात। दोसर बात कि बहुत मरीज के हमसब शुरू शुरू पीरियड में जखन पेरीफेरी में काज करैत रही 90-91 में हमसब नौकरी में 90 से, तो पेरीफेरी में जे जाइत रहे दवाइ टीबी के देल जाय, बोकरऽ लागै, उल्टी करऽ लागै। सब कहै बाप रे बाप, ई केहन दवाइ दऽ देलकै। हँ, ई डॉक्टर साहब ठीक नहि छथिन। दवाइए पहिल काज कि दवाइ बन्द। आ ओकर बाद कहियो जाइतो नहि छलै। ई होइ छै जे टीबी के दवाइ अगर 15 दिन अहाँ खा लेलहुँ तऽ अहाँके बोखार तोखार ठीक भऽ जा सकैया, खाँसी ताँसी ठीक भऽ जा सकैया, लेकिन एकर पूरा निकंदन के लेल 6 महीना कम से कम ओ खाय पड़ै छै। तऽ ओ सोचै छै सब कि नहि नहि ठीक तऽ भइए गेलै, आ नहि नहि डॉक्टर साहेब एतेक दवाइ ढकसाबै छथिन तैं उल्टी तुल्टी भऽ रहलैया, ओ बन्द कऽ दै छै लोक। ओहि टाइम मे होइ छलै। बाद मे सब बात पता चललै जे दवाइ जे देल जाइ छै ओकर साइड इफेक्ट भऽ सकै छै, ओकरा चलते लीवर पर प्रभाव पड़ै छै, जकरा चलते उल्टी, जॉन्डिस ई सब भऽ जा सकैया। बहुत पेशेंट आबै जे बाप रे बाप देह टटाइया, एतेक दवाइ खुआ देलखिन। एक दवाइ छै ओहिमे एकटा, जकरा चलते अहाँके देह मे दर्द होय वाला जे चीज छै ओ बढ़ि जाइ छै। तऽ हमसब मरीज के पहिल बेर 15 दिन पर बजा लै छियै या कहि दै छियै जे कोइ दिक्कत हो तऽ बीच मे भी आ जाना, फेर महीना दिन पर, और एना कऽ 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 बजबैत रहै छियै जे कतौ कोनो दवाई के साइड इफेक्ट तऽ नहि छै, ओकर जाँच करबाबै छियै। और ओ निकलला पर ओ दवाई के रिजीम जे छै ओकरा बदलल जाइ छै। जे जे दवाई से ई सब चीज होइ छै ओकरा रोकि देल जाइ छै आ दोसर किछु और दवाई जोड़ि देल जाइ छै। आ जखन लीवर फंक्शन फेर नॉर्मल भेल तहन एक एक कऽ के फेर जोड़ल जाइ छै। तऽ ई तरीका छै। टीबी ठीक भऽ जाइ छै, लेकिन कोनो कोनो पेशेंट के ओकरा चलते किछु किछु साइड इफेक्ट रहै छै। साइड इफेक्ट ई रहै छै जेना केकरो फेफड़ा के अन्दर मे ओ डिस्ट्रक्शन भऽ गेल लंग पैरेन्काइमा के, तऽ ओकरा चलते ओहिमे ब्रोंकिक्टेटिक चेंजेज हमसब कहै छियै। ई होइ छै ओहिमे कखनो कखनो सुति कऽ जे उठै छै तऽ कनि कफ तफ निकलै छै, ओ एबनॉर्मल नहि छै। अहाँ उठू आर कुरुल आचमन कऽ कऽ, बहुत गोटा के गाँव घर मे देखैत हेबै जे ओ सब ओना पूरा एफर्ट लऽ कऽ कफ तफ निकालै छै, तऽ ठीक छै, कोनो बात नहि छै। ओहिमे कखनो कखनो इन्फेक्शन भऽ जाइ छै। ओ इन्फेक्शन जे छै से कोनो जरूरी नहि छै जे फेर टीबीए भऽ गेल, ओकरा लेल हमसब फेर जाँच करबै छियै, कल्चरो ई सब करवा कऽ देख लै छियै। लेकिन बेसी काल हमरा तऽ कहब जे हमर अपन डाटा जे है ओहिमे 80-85% पेशेंट्स मे की होइ छै कि जेना कोनो कोनो हल्का फुल्का सर्दी खांसी वाला जे बैक्टीरिया सब नहीं है, स्ट्रेप्टोकोकल, स्टेफाइलोकोकल, ई सबके इन्फेक्शन भऽ जाइ छै। ओकर हमसब अथी से माइक्रोस्कोपी करवा कऽ देखवा दै छियै और ओकर दवाइ 5 दिन 7 दिन एंटीबायोटिक दऽ दौ, ठीक भऽ जाइ छै। कफ निकालै के लेल सेहो दवाइ सब नव नव नीक नीक दवाइ आबि गेल छै, कोनो जरूरी नहि कि शीशी बोतले देल जाय, ओहि सबसँ कफ तफ सेहो निकलि जाइ छै और आदमी एकदम फिट रहैया। तऽ सर्विलेंस तऽ जरूरी छै, ककरो ककरो जरूरत ई पोस्ट टीबी सेक्युली ई सब भऽ जाइ छै। ओकरा चलते जेना अहाँ सीओपीडी कहलहुँ तहिना एकटा टीओपीडी होइ छै, ट्यूबरक्लोसिस ऑब्स्ट्रक्टिव पल्मोनरी डिजीज। ओहोमे लंग पैरेन्काइमा के बहुत डिस्ट्रक्शन भऽ गेल तऽ लंग एल्वियोलाई जे कि अल्टीमेट जे जतऽ ऑक्सीजन और कार्बन डाइऑक्साइड के एक्सचेंज होइ छै ओ यूनिट घटि गेल, करोड़ो मे रहै छै, घटि गेल, जहन घटि गेल तऽ कनि लोकके साँस लेबैमे दिक्कत, कनि बेसी किछु काज ताज केलक तऽ हफऽ लागै छै, ओकरो जाँच ताँच होइ छै, ओकरो फेर वएह इलाज सब चलै छै। फेर बार बार ओकरा इन्फेक्शन नहि होइ ताहि दुआरे हमसब ओकरा वैक्सीनेशन करै छियै इन्फ्लुएंजा के, न्यूमोकोकल वैक्सीन। तऽ इन्फ्लुएंजा साले साल ओकर स्ट्रेन बदलै छै, ताहि दुआरे साले साल दै छियै। न्यूमोकोकल वैक्सीन जे छै, ओ 5-5 साल पर, आओर एकटा अलग ओकर दूसरा के छै, ओहि हिसाबे हमसब एज के हिसाब से एडजस्ट कऽ के दै छियै। तऽ ई प्रिवेंट करै छै बार बार इन्फेक्शन भेलासँ, एहि दुआरे कि जतेक बेर इन्फेक्शन हेतै, ओतेक बेसी लंग पैरेन्काइमा डैमेज हेतै आओर ओतेक लोग क्रिपल्ड भऽ जायत, ऑक्सीजन एक्सचेंज ओतेक घटऽ लगतै, ताहि दुआरे।